देखी तऽ ट्रंक पर से ई गिरलै मेकअप के सामान सैटा झड़ि गेलै यऽ कते महग मे किनने छलियै 850 टका लेने रहे हे भगवान। भौजी कथी करै छियै? आँखि मे कथी मारा छाड़ि देने देखै नहि छियै मेकअप करै छियै? अच्छा भैया तऽ हेबे ने घर ए! की ओते मेकअप करै छियै? तऽ भैया नहि छै तऽ एकर मतलब कथी हैं? भोरे भोरे कतऽ गेल छलियै? हे भौजी ई बात सब छोड़ू ने, एकटा बात कहू? कथी? अहाँ अपना बहिन जरे हमर बियाह करा दू ने। फेर कहि देलियै हमरा एहन बात सब नहि ठीक लगै छै, बुझलियै कि नहि? भौजी। मुँह देखना चाहे ना अहाँके मुँह केहन लगैया, देखै ला छुछुनर जकाँ लगैया। ये भौजी एकरा छोटकी से करा दिया। हे हमरा भौजी कहे के तऽ भौजी कहू, लेकिन देह में नहि भिड़ू, जाउ तऽ ओतऽ दूर कनि दूर भए के बैसू, हमरा जाउ तऽ। कैला एते गरमा छोड़ली तऽ कोइ फुट्टा सेना नहि समझतै, रुक तोरा झाड़ू के स्वागत करै छौ। भौजी भौजी अहाँके कांची बहिन है ना, तकरा से हमरा करा दिअ ना। हमर कांची बहिन से करबे? हाँ। कोइ फुट्टा कोइ फुट्टा से 10 पियम तऽ बजर खसुआ सरदुआ या तऽ एक बीता के छै कि नहि आ बहिन से बियाह करबे? हमर बहिन पर शादी है से हम बात न फुरै छियै। टुनकी बला न तऽ कोता आबऽ तऽ अंगना हमरा सरदुआ से। सजनी हमर देखू एक नजर। सुनू ना, लैपटॉप सेहो धऽ देबै बैग में। लैपटॉप से हा? हाँ। या धऽ दै छी। बिजली ना नहीं गिराओ दिल पर। सुनू ना, हमरा नहीं जाए के मन करैया। देखी तऽ काम नहीं करबै तऽ केना हेतै कहू तऽ, घर केना चलतै? सब दिन काम करै छी तऽ घर चले हे। आइ छोड़ि दियौ, हे छोड़ि दियौ, हम नहीं जायब आइ। देखी तऽ बा। आइ दुनू गोटा बतियाउ न। साँझ में आबि ने ऑफिस से काम कऽ के तऽ भरि रात बतियाब। तऽ सुनू, एकटा शर्त है। कथी? गाँव में उ चक्का सब रहे मारकुन के हुल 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 करे। हमर विचार से जाबत काल तक हम ऑफिस जाइ छी आ ऑफिस से आयब तब तक घर से बहरा नहीं निकलब। देखियौ हम कतौ निकलबै, हम नया धया छियै, हम दूरो पर नहीं जाइ छी। देखियौ अहाँके रूप है न, रूप हमरा से पहिले जे दोसर कोई देख लेतै तऽ हमरा दुख लागतै न। जा ठीक से रहू ला, होतै ना। ककरो से नहीं बाजे के होतै, अहाँ चिंता नहीं करू ना, अहाँ ढुक भऽ के काज करू, हम कखनी अतै टाइम बैसल कटतै, हम ठक के 4 बजे आबि जाइ छी ला। होतै, फोन करब लिअ। मार साहब तोर भौजी बड़ सटाइत रहो, कखनो तो हंसियो मजाक नहीं कर देहु। यार हम अपने तऽ घरे का तऽ जल्दी बजिएबो नहि करै छी आ बजबै छी तऽ अहाँ लाठी चार्ज करऽ लगी। एना कर न, कोनो भौजी दिस ल चल न, हंसी मजाक करै छी रौ। ओनाहिते तऽ मन नहि लगे। हे हो लटुआ बियाह हो ने? हाँ। ओकर घरवाली नहीं है, बरखरे बियाह भेलै। हाँ रे, सही बात कहै छी, बड़ मजाकिलो आदमी है की। हाँ, उ तऽ सब दिन चल जाए ऑफिस में काम करा, ओकर घरवाली तऽ अकेले रहे घरे। चल तऽ देखै छियै। चल जाइ छी ओतऽ यार। सुखा गेलै पूरा, लेकिन काल्हि बनेलियै पेंट अखन सुखा गेलै। भौजी कथी करै छियै? ये कहलियै कथी कनि बाकी छलै कि ई पेंट, मिथिला पेंटिंग सीखने छी हम। हमरा कहू ने, हम सब कऽ देब। अहूँ सीखने छी बाबा? कऽ देब कि अहाँ कैला कहबै एते तऽ। भारी काम करै छियै? जे बात कहू भौजी, हाँ। एहि गाँव भरि में अही बड़ सुंदर छियै। हाँ भौजी, जे बात है। भौजी आँय? अहाँके कए गो बहिन यऽ? अपन बहिन नहीं है, अपन तो हम एकलौटी छी, दर दियाद में दूटा बहिन है। भौजी तऽ एक नजर एहनो देखबै। हाँ। अहें सबके दुआ से कुछो हेतै नहि। तो अखने अहाँ सब बियाह करबै आ हमर बहिन के तो बॉयफ्रेंड है। तो ओहि बॉयफ्रेंड के सार के जाके गोली मारि देबै। हाँ साहब। कते मजा करे, कते मजा करे बा बंठे कही। भैया कतऽ गेल? गेल है ऑफिस। मालूम है अपना सबके भैया गेल है ऑफिस, ताहि दुआरे तऽ तऽ अथी बतियबै चला के। भौजी आँय? ई सब छोड़ू ने, बाधो में पेंटिंग करबै ने। भौजी हे आँय? बड़ मोटाइल छी। गे my गे, देखी तऽ तऽ अहीं सब लटल रहू। ई गाल में कथी है भेल, मच्छर कटने है? हाँ मच्छर। मच्छरायल बुझाय है लेकिन। नहीं रात में झूल नहीं लगेली ना ताहि दुआरे। इहो गाल में बुझाय है यार। बा हम नहीं बुझै छी अहाँके बहाना है गाल छूबऽ के, से खाली मजाक करैत रहै छी। अखन भैया देख ले तऽ चीर दे। ए, भैया कहबै में बहुत टाइम है, बैठू ने। कते खार भर लबै। बैठू दही कुर्सी साथ। कते मानदान करै छी यौ, हमरे घर हमरे मानदान। भौजी हे हाँ, भैया देखते तब ने। कनि हाथ पैर दबाउ ने। ओतनी बात दबा देबे की। एहन देवर सबके होबऽ के चाही कि मजाको करी आ कनि सेवो करी। ए, कथी कहै छी कहू ना, जे काम कहबै से कऽ देब। कते सुंदर है बुआ, जखनी जे कहै छै से आबि दै छै। भांगि कऽ खा लै छै। अरे बा आइए, अहाँ दोकान पर चलि गेल छलियै? नहि। आइए अहाँ दोकान पर जे नहि गेलियै तऽ फेर ई चाउ चाउ के आनि देलक? उ की कहै छै देलकै। हैं रूपचंद? हाँ, ओकरे कहलिए लाइव देला। कते दिन तोरा चका दू मोगी दिमाग ना होके तोरा भूसा भर रहो। कि माय गए, भूख लागल छलै। भूख लागल, घर वाला मर गेल हौ, मसोमात भऽ गेलै। अहाँ नहि छलियै घरे? नहीं, हम तो बोरिया बिस्तर लगा चल जाइत पटना, दिल्ली, दरभंगा। कते दिन तोरा समझलियो कि उ सार रूपचंद मा रहै कते बड़ा लुचा लफंगा है। दिमाग तोरा नहीं हो, कतबो सिखाबो त तू नहीं बुझबी गप के। ओहन नहि बुझेलै लुच्चा लफंगा। नहीं, नहीं बुझलिए। उ सार के बापे रहे लुचा लफंगा, हम ओकरा बापे बबे लसे जानै छियै केहन है केहन नहीं। अहाँ कथी लोना सोचै छियै? कते बढ़िया है, लाइव देलकै चाव चाव, ओहन कोनो बात नहि है, गलत नहि सोचू। गलत नहीं सोचू? नहीं। आदमी जेहन रहे तेहने सोचा पड़े है, गलत नहीं सोचू। चाव चाव आनि के देबो त तोरा लेल निमन होबे करतौ। तऽ काम कर दे, धिया पुता तऽ की कहै छै, देवर सब लागतै तऽ नहि कहबै लाइव? हाँ, उ त दूध पीते है कहानन, धिया पुता है उ। हेलो, कहबी ओकरा? हाँ, काम पड़तै तऽ कहबै ने लाइव दै ले। काम पड़ते त कहबी ले। देखली तू कोन सुनबे? कथी भेलै हौ? केले मारै छ? कथी भेलै? एकरा बार बार चेता देने छियै कि कोनो छौड़ा से कुछो नहि मंगबै लए, तब ई जे है से रूपचंद माने है, तकरा कहै चौ चौआनि देलै जेना हम मरि गेलियै। हम एने केने दै छियै। कखनो काल नहि रहै छै घरे तऽ ककरा कहियै? बौआ के हाथ करि कऽ मंगा लेली। ओ गलती है यहाँ के, घर वाला छै तऽ यहाँ दोसर मर्दवा के हमरा चौ चौ आनि दिए, ई चीज गलती है। घर वाला के कहू ना। घरे नहि छलै तऽ ककरा कहू? घरे नहीं छलै तऽ कनिका काल रुकि जैती, मरि तऽ नहीं जैती। नहीं नहीं, हम आनि के दै छियै, नूनगर लगैत रहै आ दोसर छोड़ा के मंगा के खाए है तऽ टेस्ट बढ़ि जाइ एकरा। सब मर्दवा के सोचते ये के रंग है। ए, एकर सोचे से है, बढ़िया से पीटा, नहीं बात बुझते मर्दवा के। अरे वो खराब आदमी से तू बोलिए, सही बात पर तू चले लागे जे ओ बचि गेलै, नहीं तऽ ओकरा तऽ काटि देने रहितियै। ए, हम ऑर्डर दै छै तो काटा ना। तऽ तू हाथ ना खेतै देखा। हम जाइ छी अपना घरे, हमरो दिक्कत है ना। बाप रे बा, अहाँ सन देवर रहे ना हमरा, अपन देवर जे रहती सब दिन ओतऽ रहऽ बला तऽ हमरा थकाने नहि होइत। आर तोरी के, एकरा देखै छी हमरो घर में मूस लागि गेल। ई दू टंगा मूस के किछु करऽ पड़लै। आहा, आनंद ए! गेल चलि एलियै। देखी हाँ, न, चलि एलियै। देखी न बौआ सब कते नीक है, हमर तते सेवा केलकै। बड सवेरे छुट्टी भऽ गेल रहे। देखी न बौआ सब कते नीक है, एते सेवा केलकै हमर। बौआ सब सेवा करी हो कि चुस्की लै हो। भैया जल्दी चलि एल ह, हम कहै छलियै 5 बजे अबह। तोरा सब जल्दिए बुझाइ है आँय? 5 मिनट तैयो पहिले चलि आयल। 5 मिनट पहिले हमरा ओतऽ टाइम नहि बीतै छल आ तो सब एलिहे कथी करऽ लगा? हाँ, ओ हमर भौजी जे मुँह देख के गेल छलै ने, हाँ। ओकरा हाथ में पैसा नहीं छलै, हाँ। ओहे पैसा दै लए अयली। अच्छा, तो वएह हमरा जोर के संग कऽ लेलकै या। आ सर पूरा गाँव में डिग डिग या दिया का पूरा गौवा के उठा के अबिते। केना गौवा के उठा ना के निकाल। तोर घर भरि जैतऽ। निकल ले तो। लियौ बौआ, जाउ फेनो आयब। हेतै भौजी फेर। जो जो ना साहब, जो ना। केना करै छी अहाँ यौ? कथी भेलै अहाँके? अहाँ नहीं बुझबै, ई सब है कने गाँव के सबसे बड़का कमीना छोरा सब है। तते नीक आदमी सब तऽ छलै, झूठे के मारि देली बा। केना पानी कहू हम लाबै छी। अहाँके, यौ, ई सार सब केना रहैये? जखने देखलक घर सब मर्दाबा गेल कि चट से मुसैन लागि जाइ घर में। हर समय तऽ मुँह ला मुँह देना रहै छै, कथी हमरा मुँह में से अमृत बरसै छै? आँय? हाथ दू ने कनी। लात लेबे लात? आँय, हटो ने, कहै छै बाजब नहि, हमरा देह में नहि टच करू। हमरा देह में कोई लड़का टच करै छै तऽ मनुष्य चीर दी पकड़ि। शांत रहो ने, शांत। देखै छियै कते बढ़िया फूलो भौजी है। हाँ। ओकरा से कतनो मजाक करै छी तऽ ओ पितेबो नहि करै। कहलियै बेसी हमरा लए नहि बहसू अहाँ दुनू टा। बुझे अहाँके अपना घरमे काम नहि यऽ, हमर देवर के बिगाड़ल चलि आबै छै अहाँ। आ झनकाइ छी भौजी। झनकै छी तऽ झनकै छी तऽ अपना लए छी ने, अहाँ घरमे नहि ने छी। निकलू डॉक्टर साहब, निकलू। आउ तऽ जाउ, आउ तऽ कोन सोहाइ छै हमरा? भाई के तोरा से बढ़िया तऽ उ भौजी। तऽ ओकरे अंगनामे चुप कर लिअ। कोइ फुटा जो ने लोक के बारे आबै छै हमरा आर करे, हमरा सोहाइ छै लोक के बारे। एको बात जे बजली ने लोक के बारे तऽ चीर देबो हम, कहि देलियौ। एको फुट्टा। ओ कते गर्मी है। भौजी, अहाँ सब फेर ने चलि एलियै? गर्मी लगैया? हाँ। भौजी, अहाँके मुँह नहि देखै छी ने तऽ मोनो नहि लागैत रहै कतौ। हवा लगैया? हवा तऽ लगै, लेकिन बदबू दैया। नहाय नहि छियै? 2 दिन भऽ गेलै नहेला। कहलियै अपना बहिन जरे बियाह करा देते, सब दिन नहा देते। बहिन जरे कथी बियाह करतै? ओकरा बॉयफ्रेंड नहि कहली ने? तऽ कहली ने हम ओहि दिना, की करबै एकरा? हम सब मैनेज कऽ लेबै, इहो झेल लेबै। जतेक रब सगौ रबस, देखिए की करै छी से। सुनू ने भौजी, नहीं तऽ अहाँ अपना बहिन के नंबर दऽ दू ने, हम अपने बात करबै। अरे भाई गए तो एकरा कैला छू के कैला कहै छै बहिन के अहाँ चुपचाप बैसू, अहाँ बैसू। ऑफिस गेल छल। तू ऑफिस की से सर सब जाय दे तब ना मन में तो शंका पैदा कऽ दैया ई सब। की बात है? छुट्टी भऽ गेल जल्दी। छुट्टी भऽ गेलै सर, जखने हम निकलै छी कि चक चक धोखा फड़का लागल जे की बात है? आँय आइ कोन मुंह देखाई देलियै से कह। नहि, आइ हरदी सठि गेल छलै ने भौजी कहलकै लऽ हरदी छलवा सठिए आइ सर तत तो मार मारबो ना जे हरदी चूना लगा के घर से विदा करबो। कऽ जाइ छियै। जाइ छै। हाँ, भऽ गेलै। नहीं बियाह। ए भौजी। बाल भौजी भौजी निकाले के निकाले, अहाँ जाओ ना भीतर जाओ ना। सार सबके आदत है, नवकनिया कोनो आयल तऽ अहिना पछा पछा जे छै घुमा के हरदी लेबे तो हरदी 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 लेबे, हरदी लेबे। सरसा हम नापि लेबो से कहि दै छियै। छोड़ि दियौ ना। है एकरा सबके चलते हमरा ऑफिस में मन नहीं लगै छलै। सार सब की करतै नहीं करतै, अहाँके मन लगैया ओकरा संगे मजाक करऽ में। है अहाँ हमरा पर कैला शंका करै छी? तेहन बात नहीं है। अब देवर है गाँव के तो चलि एलै तऽ बढ़िया से बतिया ले। अहाँ पर शंका नहि करै छलै, लेकिन ओ सार सब छै यौ एना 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 करै छलै, एना एना करै छलै। अब हमरा की पता वो गलत विचार से आए रहे। ई फट्ठा राखू दुखर आब जे आइ छै तऽ बिच्चे कपार पर मारब।